नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। प्रदेश 2 के स्थायी राजधानी नामक विषय में सुझाव के लिए आयोग गठन, आयोग के 45 दिन की म्याद। नेपाल प्रहरी देशभर समुदाय प्रहार साझेदारी अभियान शुरू, महिला हिंसा रोक प्रदेश 2 में हेलो सीएम एप सार्वजनिक। राष्ट्रपति भण्डारी आइ 3 दिनक कतार भ्रमण में जा रहा। लिसेस्टर सिटी का हेलीकॉप्टर दुर्घटना, प्रमुख सहित 5 गोटे की मृत्यु। आ पर्सा क्रिकेट टूर्नामेंट में जूनियर तर्फ हिलो एंजन, मास्कोटा सीनियर तर्फ विद्या सदन विजयी। अब समाचार विस्तार से। प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद प्रदेश स्थायी राजधानी आ नामांकन विषय में आयोग गठन कयने अछि। काल्हि बैसल मंत्री परिषद बैठक प्रदेश 2 के स्थायी राजधानी आ नामांकन के विषय में सुझाव के लेल आयोग गठन केलक अछि। प्रदेशक स्थायी राजधानी आ नामांकन के लेल संवाद तथा सुझाव आयोग गठन करबाक निर्णय कयल गेल अछि। डाक्टर हरिवंश झा के संयोजकत्व में गठन कयल गेल आयोग के सदस्य में मोहनलाल चौधरी आ राम प्रवेश पैठा रहल अछि। ई आयोग के प्रदेश स्थायी राजधानी आ नामांकन के विषय में 45 दिन भीतर सुझाव सहित के प्रतिवेदन पेश कर समय सीमा तोकल गेल अछि। प्रदेश 2 के स्थायी राजधानी आ नामांकन के तोकबाक लेल विधेयक आन विलम्ब केला बाद विपक्षी दल सब प्रदेश सरकारक आलोचना करैत आबि रहल अछि। नेपाल प्रहरी समुदाय प्रहरी साझेदारी कार्यक्रम सञ्चालन केलक अछि। शान्तिपूर्ण आ सुरक्षित समाज निर्माण करबाक उद्देश्यक साथ नेपाल प्रहरी काल्हिसँ राष्ट्रव्यापी रूपमे सामुदायिक प्रहरी साझेदारी कार्यक्रम सञ्चालन केलक अछि। गृहमन्त्री रामबहादुर थापा काठमाडौँमे समारोहके बीच कार्यक्रम के शुभारम्भ करैत देश के समृद्ध बनाब एहिसँ महत्वपूर्ण योगदान पहुँचेबाक विश्वास व्यक्त केलनि अछि। ओ शान्ति कायम कऽ कऽ देश के समृद्ध बनेबाक सरकारक लक्ष्य हासिल कर नेपाल प्रहरी ई कार्यक्रम सञ्चालन कऽ कऽ ऐतिहासिक योगदान देबाक सेहो दावी केलनि अछि। शान्तिपूर्ण आ सुरक्षित समाजक लेल ई कार्यक्रम ऐतिहासिक हेबाक सेहो गृहमन्त्री थापा कहब छल। एउटा नयाँ पहल कदमीको थालनी गरेको छ र शान्तिपूर्ण र सुरक्षित समाजका लागि यो एउटा ऐतिहासिक पहल कदमीको रूपमा मैले आजको यस कार्यक्रमलाई अनुभूति गरेको छु। आज देशव्यापी रूपमा 7वटा प्रदेशमा एउटा नयाँ पहल कदमी सुरु भएको छ नेपाल प्रहरीको नेतृत्वमा र यसको लक्ष्य भनेको हामीले नेपाललाई एउटा समृद्ध बनाउने, समृद्ध नेपाल र सुखी नेपाली, यो लक्ष्य हासिल गर्नको निम्ति यो पहल कदमीको थालनी गरिएको छ र निश्चय पनि समृद्ध नेपाल र सुखी नेपालीको लक्ष्य हासिल गर्नको निम्ति हामीले मुलुकमा एउटा दिगो शान्तिको स्थापना गर्न जरुरी हुन्छ, एउटा सुरक्षित समाजको स्थापना गर्न जरुरी हुन्छ, हामीले मुलुकमा एउटा सुशासन कायम गर्न जरुरी हुन्छ र हामीले अपराधलाई, सबै प्रकारका अपराधहरूलाई निस्तेज र नियन्त्रण गर्न जरुरी हुन्छ। त्यसकारणले हामीले समृद्ध नेपाल र सुखी नेपालीको लक्ष्य हासिल गर्न, एउटा शान्तिपूर्ण र सुरक्षित समाजको निर्माण गर्न र नेपाली जनताले, मुलुकले जो अपेक्षा गरेको छ, जो सपना देखेको छ, त्यसलाई साकार पार्नको निम्ति एउटा नयाँ पहल कदमीको आवश्यकता परेको छ र मुख्यतः हामीले त्यो लक्ष्य हासिल गर्नको निम्ति मुलुकमा शान्ति र सुरक्षालाई सुनिश्चित गर्नुपर्ने हुन्छ। कार्यक्रम में प्रहरी महानिरीक्षक समेन्द्र खनाल समाज में शान्ति स्थापना कर ई कार्यक्रम सञ्चालन कर परल बतौलनि अछि। ओ 4 महीना के अध्ययन बाद सञ्चालन कयल गेल ई कार्यक्रम समाज में शान्ति कायम करबाक विश्वास व्यक्त केलनि अछि। केन्द्र सब प्रदेश आ 77टा जिला में एक साथ सञ्चालन कयल गेल ई कार्यक्रम शान्तिपूर्ण आ सुरक्षित समाज निर्माण के लेल महत्वपूर्ण योगदान देबाक विश्वास कयल गेल अछि। हर प्रहर गाउँ नगरी टोल टोल में नेपाल प्रहरी मूल नारा तय कयल गेल ई कार्यक्रम देशभर के टोल टोल में सञ्चालन कयल जायत। देश में हत्या, बलात्कार लगायतक जघन्य अपराधक घटना बढ़ैत जा रहल समय समुदाय संग मिलकर एहन जघन्य अपराध घटना नियन्त्रण कर नेपाल प्रहरी ई कार्यक्रम सञ्चालन कयने अछि। एहिबीच प्रदेश 2 नेपाल प्रहरी समुदाय प्रहरी साझेदारी अभियान शुरू केलक अछि। ओहि अवसर में जनकपुर धाम में भेल कार्यक्रम के बीच प्रदेशक महिला, युवती आ छात्र सब ऊपर होबयवला हिंसा के लक्षित क क प्रदेश सरकार हेलो सीएम ऐप समेत सार्वजनिक कयल गेल अछि। एंड्रॉइड मोबाइल में ई ऐप रहल खंड में आपातकालीन अवस्था में मोबाइल 2-4 बेर हिलौला से प्रहरी कंट्रोल रूम सहित प्रहरी अधिकारी सबके फोन जायत आ तत्काल सुरक्षा के व्यवस्था कयल जेबाक लेल ऐप बनाओल गेल अछि। म आफै बुझ्नमा अलिकता मलाई गाह्रो भएको छ र यो एप्सलाई बुझाउनको लागि म चाहिँ यो अहिले चाहिँ यो प्रदेशभित्र रहने नेपाल प्रहरी लगायतका अहिले जुन निकट भविष्यमै अब हाम्रो प्रहरी पनि अब हामीसँग समायोजन पनि हुँदै हुँदै अगाडि बढ्ने कार्यक्रम छ। त्यसैले म यो भन्छु, कसरी अब अपराधीलाई कसरी त्यसलाई चाहिँ समात्ने, तपाईँ हेर्नुभयो तरिका कि कसरी चाहिँ अपराधीलाई समात्न, त्यसको लागि कसरी चाहिँ नयाँ किसिमको प्रविधिलाई प्रयोग गरेर। प्रदेशक मुख्यमन्त्री लालबाबु राउत नेपाल प्रहरी संघ प्रदेश स्थानीय सरकारसँग समन्वय करैत संहिता के भावना अनुसार आगा बढ़बाक विश्वास व्यक्त केलनि अछि। कार्यक्रम में प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव भर्खर प्रदेश सभा से पारित भेल प्रदेश प्रहरी ऐन अनुसार प्रहरी भर्ना कयल गेला पर आरक्षण में 50% महिला के सुरक्षित कयल गेल बतौलनि अछि। प्रदेश सरकार गंभीर छ, त्यसकारण हामी विभिन्न नीति तथा कार्यक्रमका साथ यहाँका शान्ति सुरक्षालाई सबल चुस्त दुरुस्त बनाउनको लागि हामी अगाडि बढिरहेको स्थिति छ। तपाईहरूलाई थाहा छ, भर्खरै हामी प्रहरी सेवा सम्बन्धी ऐन ल्यायौँ र अहिलेको स्थिति हेर्ने हो भने हाम्रो समुदायमा सबभन्दा बढी महिला हिंसा हुने गरिरहेका छन्। त्यो महिला हिंसा रोक्नको लागि हामीले के भनेका छौँ, जसको सवाल छ उसकै नेतृत्व हुनुपर्छ। त्यसकारण प्रहरी ऐनमा आरक्षणको 50% महिलाहरूलाई आरक्षण हामी दिएका छौँ। महिला सबका हाथ में बंदूक नहीं भेला धरि अपराधी सब नहीं डेराइत कहैत मंत्री यादव महिला मैत्री प्रहरी आवश्यक रहल बतौलनि अछि। देशव्यापी कार्यक्रम अनुसार भेल कार्यक्रम में जनकपुर धामक उप प्रमुख रीता मिश्र स्थानीय सरकारक तरफ से प्रहरी को अभियान में एकताबद्धता जनौने छल। तहिना सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह शुभकामना मंतव्य राख्ने छलथि। कार्यक्रम में प्रदेश प्रहरी प्रमुख हरिबहादुर पाल, संघीय प्रहरी कार्यालय जनकपुर के प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपपरीक्षक शेखर कोइराला सहित उपस्थिति छल। नेपाल प्रहरी स्थानीय तह, समुदाय, सामाजिक संस्था तथा विद्यालय तह में प्रहरी अपन गतिविधि सक्रिय रखबाक उद्देश्य के साथ देशभरि एक ही साथ अभियान शुरू कयने अछि। शान्तिपूर्ण एवं सुरक्षित समाजक लेल कैद शुरू साझेदारी में प्रहरी स्थानीय तह, सामुदायिक, सामाजिक संस्था आ विद्यालय संघ के सहकार्य में जोड़ देने छल। एम्हर आयोजक नेपाल प्रहरी अतिथि लेल नीक व्यवस्था नहि केने पर सहभागी सब आक्रोश व्यक्त कयने छल। नगर आ गांव के प्रमुख स वडा सदस्य सब विद्यार्थी आ विभिन्न क्षेत्र क कुल 2000 के कार्यक्रम में बजाओल गेलो पर बैसबाक व्यवस्था मात्र 500 के लेल कयल गेल पर स्थानीय तह के प्रमुख सब समेत बैस नहि पौला बाद सभा स्थल बाहर ठाढ़ भेल छल। समाचार में व्यावसायिक विश्राम, विश्राम के बाद राष्ट्रपति भण्डारी आइ 3 दिनक कतार भ्रमण में जा रहल। लीसेस्टर सिटी के हेलीकॉप्टर दुर्घटना, प्रमुख सहित 5 गोटे के मृत्यु। आ पर्सा क्रिकेट टूर्नामेंट में जूनियर तरफ हेलो एंजल मास्कोट आ सीनियर तरफ विद्या सदन विजयी। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग देशक तीनू तहक सरकार शिक्षा स्तर सुधार करबा कहैत आबि रहल अछि, मुदा विद्यालय भीतर विकृति आ राजनीतिक बढ़ला से विद्यालय शिक्षाक मंदिर से बेसी व्यक्तिगत आमदनीक स्रोत बनऽ लागल अछि। एक रिपोर्ट। ई धनुषाक जनकपुरधाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 20 देवपुरा स्थित श्री जनता माध्यमिक विद्यालय अछि, जेकर 2009 साल में स्थापना भेल छल। एहि विद्यालय के अधीनस्थ संपत्ति मध्ये करीब 6-7 टा पोखरि, एकटा स्थानीय बाजार आ 2 बीघा खेत समेत अछि। जकर आमदनी वार्षिक जोड़ल जाय तऽ करीब 25 लाख रुपया होइत अछि। मुदा महसूल नहि तिरने कहैत विद्यालय में विद्युत प्राधिकरण बिजली के लाइन कटने करीब 2 महीना से बेसी होबय लागल अछि आ एखनो धरि बिजली के लाइन नहि जोड़ायल अछि। अपन आधारभूत आवश्यकता है एकदम पावे वाला चीज छी, ओहो चीज अहाँ सब जे नहीं देबै तऽ हमसब केला पढ़ाइ केला नीक सब अथी करब, ई बात सब जे भेलै। ओहिके बाद में गर्मी के महीना छलै, गर्मी में कई दिन छुट्टियो भेलै, विद्यार्थी एकटा बेहोश भऽ के छुट्टी देबऽ पड़ल, गिर पड़लै। कोनो रूम में जे हमसब कहली जे से एहिठाम 2000 के सोलर वाली पंखा लगाए, माने कोन एहिठाम लाखों लाख के आमदनी है से आंतरिक आमदनी स्कूल के सुनै छियै, लेकिन एहिठाम मतलब अखन तक विद्युत के लाइन जे है से काटि देने जे विद्युत कार्यालय के ऑफिस आबि कऽ कहू तऽ शैक्षिक संस्था के लाइन आबि कऽ विद्युत ऑफिस के कर्मचारी काटि दे, ओहि स्कूल के लज्जास्पद बात और की भऽ सके। स्थानीय अभिभावक सब करीब 5 वर्ष से गांव के धरोहर के रूप में रहल विद्या के मंदिर ओहि स्कूल के सुधार होइक से उद्देश्य से हर हिसाब आ लेखा परीक्षण के मांग केला पर प्रधान अध्यापक पवन कुमार लाल कर्ण समय आइ काल्हि करैत टारि रहल अभिभावक मात्र नहि भऽ शिक्षक सबके समेत उपराग सुनल गेल। चौक लऽ कऽ जाइ छलियै सब दिन, ओहिना डस्टर चौक लऽ कऽ गेली लऽ कऽ एली। विद्यार्थियों सबके अवस्था देखै छलियै तऽ कतेक ABCD नहि आबि रहल है, नीचे के स्तर से किछु नहि आबि रहल है। हमरा बहुत समस्या भेल। हेड सर के हम बहुत बेर कहलियै जे सर कथी कहै छी बोर्ड में तऽ एको रति लिखाए नहि रहल छै, तऽ हमरा हेड सर कहलथि जे कथी कहै छै कानक के मोन तऽ आँखि में पड़ि गेल, एहने किछु फकरा सुनेलथि हमरा। तकर बाद ई समस्या सब पढ़ाबऽ में तऽ देखलियै कि मतलब व्यवस्था नहि भेलै नीक। तकर बाद की केलखिन सर सब एहि कात से साइड कऽ ओहि साइड 9 क्लास के लऽ गेलखिन। ओकर बाद आब टीचर सबसँ सबगोटा हमसब उठि कऽ कि हँ आब हमरा सबके लेल किछु ने किछु आवाज उठाबऽ पड़तै, पढ़ाबोमे दिक्कत भऽ रहल छै हमरा सबके, तऽ ताहि सम्बन्धी शिक्षक सब सेहो आवाज उठेलियै। आब ताहिके लेकिन देखै छियै हेड सर कोनो किसिमके मतलब अथी रेस्पॉन्से नहि केलखिन। शिक्षक सभक बात सुनला पर समेत प्रकर्ण के दादागिरी के कारण विद्यालय के अवस्था तहस नहस भेल देखल जाइत अछि। प्र सँ विद्यार्थी, अभिभावक आ शिक्षक केओ समेत संतुष्ट नहीं देखल गेल। एम्हर विद्यालय के लेखापाल देवपुरा के स्थानीय वासी समेत रहल विनोद कुमार झा प्र के अनुपस्थिति में स्वयं किछु कह आ कर नहीं सकबाक धारणा रखलनि। ओ हिनामीना लुकाबऽ के लेल पत्रकार आ स्थानीय वासी के आगू विद्यालय के आमदनी वार्षिक मात्र 10-12 लाख रुपया रहल समेत धारणा रखलनि, जबकि 21टा पोखरि के ठेक्का वार्षिक 8 लाख के दर से लागल अछि। फिर ई सब आरोप लगा रहल अभी तक नहीं भेलै के। हां, तो सब तो लगभग तो फिर किया नहीं उपलब्ध कराउ छी इनका? नहीं तो टाइम तो देने रहिए या केना की भेलै सर के नहीं एलखिन से बात आइ के हर हिसाब के बात छै। स्थानीय अगुआ युवा रामनाथ दास आब समेत अपना सभक मांग प्रति कोनो सुनवाई नहीं हैत तऽ विद्यालय में तालाबंदी करबाक चेतावनी सहित अभिभावक सबके ओतऽ जम्मा केने छलनि। तालाबंदी करऽ के मन नहीं रहल, मुदा आब विद्यालय बर्बाद होबऽ से बचाबऽ दोसर कोनो विकल्प समेत नहीं रहल हुनक तर्क छलनि। ओ विभिन्न अपना सभक माग समेत सुनौने छलनि। विगत 5 वर्षदेखि सामाजिक प्रशिक्षण नभएकोले 5 वर्षदेखि हालसम्मको आय व्यय बिल भरपाई सहित हामीलाई उपलब्ध गराउनु पर्ने माध्यमिक छात्रवृत्ति रकम 2,22,700 कहाँ छ? यदि बैंक खातामा छ भने बैंक स्टेटमेन्ट देखाउनु पर्ने, जग्गा मुआवजा रकम 4,28,720 बिसौ हिसाब दिनु पर्ने, आर्थिक वर्ष 74-75 को छात्रवृत्ति किन अहिलेसम्म वितरण गर्नु भएको छैन? यो सबै हामीहरूको माग छ। स्कूल के विद्यार्थी सबके समेत अपने अपन दुख अछि। पढ़ाई के लेल उचित वातावरण आ समय में शिक्षक के अभाव के साथे विद्यालय के व्यवस्थापन एकदमे खराब रहल ओ सब अपन दुख व्यक्त केने छलनि। और नहीं जते कोर्स हो चाही तते अखन तक नहीं भेल छै। और अबै छी कनी काल के पढ़बै छी, सरो सब ओते नहीं अथी करै। और साइंस छै हेड सर के उ त एबे नहीं करै छथिन, शायदे कहियो अबै छथिन। सरकारी स्कूल कहल जाइ छै, एकरा गवर्नमेंट स्कूल कहल जाइ छै, लेकिन हम सब बेबस भऽ कऽ कोचिंग जनकपुर में करै छी। बेबस होबऽ के कारण ई छै हमर सबके स्कूल में मूल रूप से पढ़ाई नहीं हो रहल छै, ताहिके कारण हमसब कोचिंग पकड़ने छी। आ कहऽ के लेल जे हमसब रुपया नहीं तीर कऽ एहिमे पढ़ै छी, लेकिन हमसब पूर्ण रूप से रुपया तीरै छी आ कोचिंग में पढ़ै छी। हमर सबके स्वास्थ्य घंटी रविन्द्र सर के जे स्वास्थ्य घंटी अखन तक में लगैया 7 महीना बीत गेलै, 2 दिन मात्र पढ़ाई भेलै अखन तक में। आर कोनो कोनो सब्जेक्ट से 25% नहीं पढ़ाई भेलै। एस एग्जाम के लेल 25% तैयारी अखन तक में नहीं भेलै। हमर सबके 9 क्लास में जेहन छात्रवृत्ति नहीं देलक, सर के कहऽ जाइ छी तऽ सर कहै छै कि हमरा तोरा सबके देख कऽ डर लगै। एना क किछु व्यक्ति के अपन निहित स्वार्थ के कारण शिक्षण संस्था जेहन सामाजिक संस्था सबके प्रभाव समाप्त होइत गेल रहितो सरोकार वाला निकाय मौन रहल स्थानीयवासी सब दुख व्यक्त कयलनि अछि। कुल 600 विद्यार्थी रहल ओहि विद्यालय में शिक्षक आ कर्मचारी क 10 गोटे थाई सहित कुल 18 गोटे जनशक्ति रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी कतारक 4 दिनक राजकीय भ्रमणक लेल आइ दोहा जा रहल अछि। भिनसर 11:40 के कतार एयरवेजसँ राष्ट्रपति भण्डारी दोहा जा लागल अछि। करीब 4 लाख नेपाली कार्यरत कतारमे राष्ट्रपतिक उच्च स्तरीय भ्रमणसँ दू देश बीचक द्विपक्षीय सम्बन्ध आओर प्रगाढ़ हेबाक विश्वास केलक अछि। भवन के पहिल दिन आइ नेपाली समुदाय आयोजना करबाक कार्यक्रममे सहभागी हेबाक राष्ट्रपति भण्डारी काल्हिसँ मात्र राजनैतिक भेटघाट करताह। भ्रमणमे भण्डारी कतार के समकक्षी अमीर शेख तामिम विन अहमद अल थानी काल्हि भेटघाट हेबाक स्वकीय सचिव भेषराज अधिकारी जानकारी देलनि अछि। भेटमे शिक्षा, स्वास्थ्य, प्रविधि लगायत क्षेत्रमे किछु सम्झौता हेबाक सम्भावना अछि। कतारमे रहबाक क्रममे भण्डारी नेपाली कामदारके सुरक्षा, अवसर, चुनौती आ लगानीक विषयमे परामर्श करबाक कार्यक्रम रहल अछि। हुनकर भ्रमण तयारीक लेल आवश्यक ब्रिफिङ कर कतारके लेल नेपाली राजदूत रमेश प्रसाद कोइराला नेपाल आयल छल। नेपालक लेल कतारी राजदूत यूसुफ विन मोहम्मद अल कतारमे रहल अछि। राष्ट्रपति भण्डारी अगिला बृहस्पति दिन साँझ स्वदेश घुरत। अस्थायी करार तथा मजदूरी में काज करऽवाला कर्मचारी सब स्वतः स्थायी कर दबाव दैत संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय में धरना देब शुरू केलक अछि। ओ सब स्वतः स्थायी कयल जेबाक मांग सहित ज्ञापन पत्र लऽ कऽ संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित के बुझाबऽ काल मंत्रालय पहुँचल छल। मुदा ओ सब मंत्री संग भेट नहि पौला बाद मंत्रालय आगे धरना देब शुरू कयने छल। 30 वर्ष धरि सरकार सेवा में रहल अपना सबक मांग के सम्बोधन कर सरकार तैयार नहीं भेलासँ मंत्रालय आगे धरना देब बाध्य होबऽ पड़ल। अखिल नेपाल सरकारी अस्थायी करार तथा ज्यालादारी कर्मचारी श्रमिक संघक उपाध्यक्ष कुमार राउत जानकारी देलनि अछि। ओ अपना सबक मांग सम्बोधन नहि भेला पर सरकार विरुद्ध आंदोलन कर बाध्य हेबाक चेतावनी सेहो देलनि अछि। प्रत्येक दिन 1 घण्टा सामान्य प्रशासन मन्त्रालय घेराउ हामी बढाउँदै जान्छौँ। देशव्यापी रूपमा हामी छठ सिद्धिपछि हामी मर्न पनि हामी तयार छौँ। यदि हाम्रो रोजीरोटी ग्यारेन्टी गरिँदैन भने हामी जेसुकै गर्न पनि हामी पछि पर्नेछौँ। हामीलाई कसै केही डर छैन, किनकि हामी 30 वर्ष काम गरेर हामीलाई 3 महिनाको पैसा दिएर हामीलाई घर पठाउँछ भने सिंहदरबार आगो बाल्न मात्रै होइन, जित्दै गर्ने हामी तयार छौँ। यही हुँदा हुँदा हामीलाई या चाहिँ दुनियाँ चाहिँ चाकडी गर्नेलाई टाइम दिनुहुन्छ। हामी यत्र 20 वर्ष काम गरेर मान्छेलाई 2 मिनट हामीलाई टाइम दिन सक्नुहुन्न। तपाईँहरू तयार हुनुहोस्। हामी 7 प्रदेशमा छठ पछाडि हामी आन्दोलन घोषणा गरेर यदि हाम्रा समस्या समाधान भएन भने हामी कुनै पनि हालतमा हामी पछि हट्नेछौँ। अस्थायी करार तथा मजदूरी में काज करऽवाला कर्मचारी सब स्वतः स्थायी करबाक अपना सबक मांग सम्बोधन केनाइ बदला सरकार सँ स्वैच्छिक अवकाश के प्रस्ताव आनल गेल पर आपत्ति जनबैत काल्हिसँ दैनिक 1 घण्टा मंत्रालय आगू धरना देब शुरू केलक अछि। ओ सब अपना सबक मांग सम्बोधन नहि भेला पर छठि बाद देशभरि आंदोलन के कार्यक्रम सञ्चालन करबाक घोषणा सेहो केलक अछि। नेपाल आ मलेसिया बीच द्विपक्षीय श्रम सम्झौता में हस्ताक्षर हेबाक भेल अछि। दुई देश बीच हेबाक श्रम सम्बन्धी सम्झौताक लेल मलेसियाली मानव सांसद मंत्री एम कुलासेंगरेन नेपाल आयल अछि। मलेसियाक मानव संसाधन मंत्री एम कुलेसेंगरेन काल्हि राति 11 बजे काठमाडौँ आयल अछि। हुनका के त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल में श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय के सचिव महेश प्रसाद दाहाल स्वागत केलनि अछि। काल्हि भिनसर 10 बजेसँ भेल मंत्री स्तरीय आइ भिनसर 10 बजेसँ भेल मंत्री स्तरीय बैठक आगू 8:30 बजे ओ पशुपतिनाथ के दर्शन कयल गेल छल। तहिना मंत्री कुलासेंगरेन दुपहर पाटन दरबार आ नारायणहिटी दरबार संग्रहालयका अवलोकन समेत करत। दुई देश बीच श्रम समझदारी में हस्ताक्षर भेल सँगै वैदेशिक रोजगारीको लेल नेपाली कामदार मलेसिया जाय पावत। सम्झौतासँगै अगिला दिनमे विदेशी रोजगारीको लेल मलेसिया जायवाला नेपाली कामदारके शून्य लागतमे जाय पावत मन्त्रालय जनौलक अछि। तहिना सरकार ई सम्झौता सम्पूर्ण अख्तियारी श्रम मन्त्री गोकर्ण विष्टके देलक अछि। शून्य लागतसँगै नेपाली कामदार के सामाजिक सुरक्षा के विषय में समेत महत्वपूर्ण समझदारी हेबाक श्रम मंत्रालय जनौलक अछि। एहिसँ आगू कामदार पठाब मलेशिया नेपाल संग अनुमति नहि ल एकतर्फी संयंत्र स्थापना करबाक साथे एहि संयंत्र श्रमिक सँ गैरकानूनी रूप में अतिरिक्त शुल्क लेलासँ श्रम मंत्रालय कामदार पठाव प्रतिबंध लगौने छल। मलेशिया जायवला नेपाली कामदारक लेल विभिन्न नाम में आर्थिक भार बढ़ायल कहैत मंत्री विष्ट बीतल जेठ 2 गते मलेशिया में नेपाली कामदार पठाव प्रतिबंध लगाओल गेल छल। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। लिसेस्टर सिटी का प्रमुख सहित 5 गोटे हेलीकॉप्टर दुर्घटना में मृत्यु भेल अछि। हुनकर अपने हेलीकॉप्टर लिसेस्टर सिटी का स्टेडियम बाहर शनिदिन दुर्घटना भेल छल। दुर्घटना में लिसेस्टर सिटी का प्रमुख 60 वर्षक मिजाई श्री प्रभा हुनकर 2 कर्मचारी, 1 गोटे पायलट आ 1 गोटे यात्रुक मृत्यु भेल क्लब पुष्टि केलक अछि। ई हेलीकॉप्टर अंतिम बेर किंग पावर स्टेडियम ऊपर देखल छल। जमीन में खसला बाद हेलीकॉप्टर में आगि लागल छल। विजय श्री प्रभा थाईलैंड के अरबपति नागरिक अछि। ओ सन् 2010 में 39 मिलियन पाउंड में लिसेस्टर सिटी क्लब किनल छलथि। लिसेस्टर सिटी सन् 2016 में प्रीमियर लीग जीतल छल। क्लब एक शोक विज्ञप्ति निकालि कऽ मिजाई के निधन से अपूर्ण क्षति भेल जनौलक अछि। हेलीकॉप्टर दुर्घटना के कारण नहीं खुजल अछि। अब खेल समाचार। यूनिसन ग्रुप ऑफ स्कूल पर्सा के आयोजना में 17वां टीम 20 क्रिकेट टूर्नामेंट 2075 के खेल वीरगंज के नारायणी रंगशाला के क्रिकेट मैदान में भेल। टूर्नामेंट के दोसर दिनक प्रथम क्रिकेट खेलक जूनियर तरफ मनकामना मावि आ होली एंजल मावि बीच भेल प्रतियोगिता में मनकामना मावि 20 ओभर में 8 विकेट गुमा कऽ 80 रन बनौने छल। होली एंजल मावि 15.4 ओभर में 8 विकेट गुमा कऽ 81 रन बना कऽ विजयी भेल अछि। उक्त खेल में man of the match Holy Angel Mavi क आदिल अंसारी घोषित भेल छल। तहिना क दोसर खेल के जूनियर तरफ मास्कोट मावि आ न्यू वेव मावि के बीच भेल क्रिकेट खेल प्रतियोगिता में न्यू वेव मावि 14.2 ओभर में 10 विकेट गुमा कऽ 70 रन बनौने छल। मास्कोट मावि 15.1 ओभर में 8 विकेट गुमा कऽ 70 रन बना कऽ विजयी भेल अछि। उक्त खेल में man of the match Mascot Mavi क सुजीत प्रजापति भेल छल। तहिना क तेसर खेल सीनियर तरफ माउंट हरमन मावि आ विदा सदन मावि बीच भेल खेल प्रतियोगिता में माउंट हरमन मावि 20 ओभर में 9 विकेट गुमा कऽ 80 रन बनौने छल। विदा सदन मावि 13.5 ओभर में 7 विकेट गुमा कऽ 81 रन बना कऽ विजयी भेल अछि। साथै उक्त खेल में man of the match Bida Sadan Mavi क दिलसाद अंसारी भेल शिक्षक छेदुप लामा जानकारी करौने छल। ई खेल में उत्कृष्ट खेल प्रदर्शन करबाक मावि क खेलाड़ी सबके यूनिसन ग्रुप ऑफ स्कूल पर्सा के पदाधिकारी शील्ड प्रदान क सम्मानित समेत काल्हि खेल मैदान में केलनि अछि। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। प्रदेश 2 के स्थानीय राजधानी आ नामक विषय में सुझाव के लेल आयोग गठन, आयोग के 45 दिनक म्याद। नेपाल प्रहरी सँ देशभरि समुदाय प्रहरी साझेदारी अभियान शुरू, महिला हिंसा रोक प्रदेश 2 में हेलो सीएमएफ सार्वजनिक। राष्ट्रपति भण्डारी आइ 3 दिनक कतार भ्रमण में जा रहल। लिसेस्टर सिटी के हेलीकॉप्टर दुर्घटना, प्रमुख सहित 5 गोटे के मृत्यु। आ पर्सा क्रिकेट टूर्नामेंट में जूनियर तरफ हेलो एंजल मास्कोट आ सीनियर तरफ विदा सदन विजयी। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।